घर में हमरा तामस अबै छौ तऽ हम सब फोड़ फाड़ करऽ लगै छियौ मैगी छौना पर बन हमरा तामस उठै छौ। लोक की कहतै? चुप। की भेल? की कहै छथिन? नहि किछो। आगो बा, आगो बा, आगो बा, आगो बा। जा जा। आगो बा, आगो बा। आ। ये, ई की भेलै? जा। आगो बा। की कहलियै यौ? अरे भाभी। अरे दाइ, कथी के हल्ला भेलै गे? आइ गे दाइ। ये, ये, ये। हाँ चलू ने, लेकिन देखबै नीकसँ। जानै छियै हमरा खाना बनबैत रहै तऽ घरके काम करैत मोनो अकछल रहैया, असगर नीक नहि लागैत रहैया। ताहि दुआरे कहल जाय जे चलू अहाँके शादिये कर देबै। हाँ। अच्छा ठीक छै चलू। आ सुनू ने, सुनलियै अहाँ ना? हाँ। ओ कहै छलखिन मोतिहारी वाली काकी जे बड नीक लड़की छै, आ ताहि दुआरे मोबाइलो सब आना कतऽ छियै? नहीं चलू ने, एनही छै लड़की के घर यौ। इएह घर छियै? हाँ, फोटो देखने छियै, फोटो में लोकेशन हमरा सबटा बतेलखिन हन मोतिहारी वाली काकी। आँय, इएह छै। बाप रे, एते काल से बजबै छलियै, अखने एलियै खोलै ला। अच्छा हो, नहि अहाँ नहि बजू, हम बजिते छियै ने, अहाँ चुपचाप रहू। लिअ। देखियौ इएह सब कते नीक छै। बाप रे, जेना लगै छै भाभी नर्सरी में चलि एलियै, कोनो नर्सरी रह। हाँ यौ, तें ने हमरा जे छै से नीक जैसे सुनले हन, बड्ड नीक लड़की जब किछु नहि छै। नमस्कार। प्रणाम प्रणाम। नमस्कार। नमस्कार। चलू चलू, बैठू बैठू बैठू, अहाँके इंतजार में छलियै हम। रखो, खुश रह। बैठू। बैठू। के छी अहाँके? ओतऽ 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 देखै छियै ने बैठकी लगल छै। ओतऽ? हाँ, ओतऽ छै बैठकी। हन, फेर एना अहाँ करबै बदमाशी? हैं? नहि करबै, लिअ। चल ओतऽ नहि यौ। हाँ? एतऽ बैठू ने। बाप रे, अरे वाह, बड़ी मजाक लागै छै भाभी। हाँ। मौज मौज करै छै। नहि बाजियौ ओतेक। पानि आनि कऽ दही ने, मेहमान सब। ओतेक नहि बाजियौ मैया। हाँ। और अपने के लड़की भेल ने? हाँ, लड़की हमरे छियै, एकेटा तऽ हमरा लड़किए छै। अच्छा, एकेटा लड़की छै? हाँ, दुइ गो लड़का छै। तऽ लड़का सबके नहि देखै छियै? आब लड़का सब कनि आब बाहर बाहर गेल छै की, एकटा छै विदेश में। अच्छा। आ एकटा छै पुलिस के नौकरी में। आ बाबूजी? आ बाबूजी बैंक के मैनेजर छै, बैंक चलि गेल छै। अच्छा, बैंक के मैनेजर छै। एकदम सही होश से बोलब, माल अइते माल। ठीक है। की कहलियै मैया? हाँ बोलू ने। मैनेजर छथिन? हमर ससुर छै मैनेजर। अच्छा। बैंक के। ओहिना तऽ जे छै मैया अहूँ लागै छै जे मैनेजर के घरवाली जैसे, मने संस्कारे से हमरा जे छै पता चलि रहल ये। हाँ। तऽ कनि जे छै से रा मैया कप में चायो बनेना है दू। नहि, चाय पीबै बाद में। चाय दिया बिस्कुट लगैया ने। हमरा ठिना ये छै ने बहुत संस्कारी छै की। हाँ, तऽ कहलहुँ मैया हम पानि तऽ पीबे करबै, कनि ठीक लड़की छै, के पहिले लऽ पानि कऽ आउ ने। पीबू ने तऽ बात तऽ हेबे करतै ने। कनि देख लेतियै रह तऽ ठीक रहे, कनि लऽ कऽ आउ ने सब ए, गोटा आब साथे। लड़की देखबै तब पानि पीबा। हाँ, ठीक लड़की रहै। तऽ हमर एहन छै ने, अन्हार घर के इजोत करे लाइन नहि बारऽ पड़तै। राख मैया, तें ने जे छै से हमसब एतऽ एलहुँ हन। हाँ, नेने आबै छी हम लड़की। हाँ, लड़की के नीना तऽ सब अहाँ गोटा सबके साथे हड़बड़ जे नहि छै करू। से। हड़बड़ करे के जरूरी नहि अच्छा, छै, हम नहि, लड़की नहि, लए कऽ आबै छी। ठीक छै, ठीक। तुरन्ते लए कऽ हम आबै छी। आयल छै आ लड़का के भाभी जी आयल छै, बुझली? ठीक से बाजिह, नीक से बाजिह बाबू। गोर लए कऽ कहै छियौ, कएटा बरतुआर तोहर घुरि कऽ चलि गेलै, आ देखैमे कते नीक छी, कतौ नहि बियाह होइ छै। ठीक। चल, हम तू हमरा कपा। अच्छा अच्छा, हाँ, खुश रहो खुश रहो, बैठू। अहाँ जे छै से एना किया करै छियै? राखू ने यौ। की नाम भेल अहाँके? लाली। लाली। आ पप्पा के की नाम भेल? गणेश्वर सिंह। अहाँ जे छै भाभी। हाँ। अकरा कहियो ने कोनो गीत तीत रहै छै गावल, कहियो ने गाबै लए। अहाँ जे छै से सुनू ने, हमरा देवर के शौक छै जे कोनो गीत, कोनो गीत आबैया सुनाइयो। सुनाइए। कतौ सुनले छलियै कि लड़की के देखा देखी होइ छै तऽ गीत गाबऽ ला कहै छै? नहि, ई बात कभी नहीं। मैया कोई दिक्कत नहीं। आय कहियो ना हमरो के चलै छै। हाँ हाँ चलै छै। बुझली देखे ओहि गाम में वएह व्यवहार हेतै। हाँ, बुझली हाँ। तऽ होइ छै गाम गाम के चलन व्यवहार होइ छै। हाँ। 3 सेट नीक से आवाज नहीं फूटल हेतै ताहि दुआरे नीक से गबाओ। अच्छा चुप रहो ने, हमे पूछै छै। हाँ एकटा एगो गाम गाबिये ने- गाबिये दे एकटा सब गाम के सब रंग के चलन व्यवहार रहै छै। हाँ मैया, ओकरा गीत गाम में गाबऽ हेतै। ला कहै छै। एकटा कोनो गाबि नहि दे, ओहि दिना नहि गाबि ने रही सएह गाबि ने दही। गाइयो ने, गाइयो ने। हमहूँ गबेबै ओकरा से। किया तऽ एतेक समय से एतेक की समय तक जे छै से हम बात कर सकै छियै, मुहूर्त निकलि जेतै। एकटा गाबि कऽ सुना दे। कनि जल्दी करू। गाइयो। हमर बेटी की कोनो बेलूरी छै हाय लाइक। गाइयो ने। ठीक मैं गे गीत गबै तऽ ओ हँसतै नहि, छोड़ा लबड़ा जकाँ करै छै। ओकरो गबेबै की ने? ठीक है हाँ ओकरो गबेबै। अरे तोरा की बुझा पड़ै छै? हमहूँ बाप सब पुरखा तेगा नाना से पिसा तेगा मामा ते पूछि लेबै। ठीक हमे गाबै छी की मैं गे? गाबि कऽ सुना। भाभी ओकरा कहियो खड़ा भए के गाबतै। मैं गे कहै छी ठाढ़ भऽ के गाबऽ लेल, हम बैसले बैसले गाबो। नहि ठाढ़े भए कऽ गाबि दे ने तऽ कथी हेतै? ना हम बैसले बैसले गाबो। अच्छा चुपू, अपना सबके बैठल छियै ने तऽ बैठले मे गाबि देथिन। गैया ले कहि। अच्छा गाइयो गाइयो। कहि एकटा सुना दे। चतुर्थी रात के कनिया कोबरे में भ गेल भोर, नैनो से नहीं देखलहुँ कनिया बेटी कम छै। कारी छत की गोर। हाँ हाँ बहुत नीक बहुत नीक। तब अहाँ जे छै लाली, हाँ हाथ एना करियौ तऽ। करही ने तोरा करे ने हमहूँ हाँ भाभी देखबै। ओकर ना जेना तऽ जेना देखाओ। देखतै तेना तोरा हमहूँ ने देखबै। करही ने। किछु मांगे के होतै तहन ने हम हाथ ओढ़बै। अहाँ एना करियौ ने। गमै छै कोनो अंगुरी तोरा टेढ़ छै हमरा बेटी के, एना नहि करतै। लाली हाँ ई अहाँके जे छै से कए गो आंगुर यऽ? 10 गो। नहीं भाजी गिनियौ तऽ। 1टा 2टा 3टा 4टा 5टा 6टा 7टा 8टा 9टा 10टा। ए बुरलेल घर के बेटी छै। आब कहियो ओकरा काबिल उल्टा गिनेला। अच्छा ओन्ने से फेर गिन दियौ। की बात 10 से? लसा 10 अरे लसा। एहि बगल से 10 लगन से गिने चलि। 1 2 3 4 ओना 5 रे 6 भाभी 7 8 10 9 9 10। 8 आना अच्छा 10 9 8 ओना गिनियौ। 10 9 आब 8। उल्टा के जे गानि देबी तऽ 20 भए गेलै। हाँ भेलै ने? हाँ 20 भऽ गेलै। हाँ गिनियौ तऽ गिनियौ गिनियौ गिनियौ। 10 आ 10 20 भेलै ना? नहीं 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 10 9 8 एहिना जे गिनै छै ओहिना गिनियौ ने। मैं की की पूछै छी? लड़की देखा एलै की की करऽ किया नहि एलै? गेलियै? माई बकलेल दोकान लगै छै। भोर में हमरा तामस अबै छौ तऽ हम सब फोड़ फाड़ करऽ लगै छियौ। मैगी छौना पर बन हमरा तामस उठै छौ। लोक की कहतै? चुप। की भेल? की कहै छथिन? नहि किछो। अच्छी गिनियौ गिनियौ। अच्छी सुनू ने कहै छी। हाँ? आब हमरा पूछ दिअ ने लड़का के। हमर लड़का तऽ देखै छियै कते नीक छै, जाहि एंगल से अहाँ पूछबै अहाँ सबटा सबके हमर लड़की दब छै, हमर लड़का कते नीक छै, हम से नहि ने कहलहुँ हमर लड़की कते नीक छै। अच्छा, ठीक छै। देखियौ ने। पढ़ाई लिखाई कते यऽ? इंटर पास छी, बीए में एडमिशन करेने छी। इंग्लिश जानै छियै? ना इंग्लिश नहि जानै छी। इंटर पास छी तऽ अहाँके दिमाग होबऽ के चाही ना। मैथिली जानै छै। हाँ? मैथिली। मैं हाँ, देखियौ माय कहि रहल यऽ मैथिली। जहन कहि देलियै कि हम इंटर में इंटर पास कऽ के बीए में एडमिशन करेने छी तऽ बुझऽ के चाहिए ने कि इंग्लिश नहीं पढ़ैत नहीं होतै। नहीं एहन रहै छै जे अथी मैथिलिए कहै छथिन माय तऽ मैथिलिए से इंटर पास आब बहुत भऽ गेल। हमर लड़को से किछु पूछऽ दिअ, कहीं एहन तऽ नहि कि अहाँके भाभी, लड़का के एहि किछु नहि कन्हैया। आबैया। चुप ने। अहाँ पूछू तऽ सबटा जवाब देबै जेना अहाँके सिखेलहुँ रे। हाँ हाँ पूछू पूछू। अच्छा एकटा बात कहू हमरा पूछऽ दे। मैं गे कते पाई के बात भेल हौ? अखनी पाई के बात नहि केने छै। केहन छै ओहि दिन भाभी? कहैत रही ने कि 5 लाख रुपैआ मांगै छै। कहबै जे हाँ एकदम 5 लाख रुपैआ कहना है। नंबर 1। ये सुनू। हाँ। एक भरि सोना के चेन, मोटरसाइकिल, हाथ में घड़ी, 8 आना के सोना के औंठी मांग केने छै। हाँ अच्छा, लड़का ठीक रहतै तब ने देबै। अखनी गणना नहि छै। मैं गे जीवन भर तऽ एकरा साथे हमरा न रह के सुन न। की तब भेल, हम की भेल? पूछताछ करै नहि छी। किछो। किछु नहि, दूध उघारे छलियै घर में तऽ कहलियै बिलाइ पी जेतै। अच्छा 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 अच्छा। रुक। एगो तऽ लड़का रहथिन हुनका कहियो आवाज दऽ कऽ झाँकि देथिन। अरे बौआ, अरे दूध के झाँपि दिअ, कुछो पड़ि जेतै। अच्छा मेहमान अहाँ सब की छै। करै छी? हम हाँ चलबै छी। की चलबै छी? मशीन। मशीन कथी के? खेत पटबै वाला। हाँ सही कही रहे। एना बाजू ना शॉर्टकट में कि पानी पटावे वाला दमकल चलाबै छी। हाँ वएह वएह रस से बाजी ना। ये बहिर बुझाइ छी नहीं सुनै छै ऊंच बजै। नहीं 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 सुनै छथिन। हमर आवाजे एना छै जन्मे से। पढ़ल लिखल कते छी? मोतिहारी से लए कऽ मुक्सर से लए कऽ आ ओतऽ कहै छै जे बंगलौर तली। हाँ सही कहि रहल छथिन। हमर दियर ओहि सबमे कमी नहीं छै। आइयो बाप के नाम हमरा जे भौजी के पूछियो। एक्शन। आइयो बिहार से लऽ कऽ लंदन तक पढ़ेलु रहे से कहियो न लंदन तक पास। हाँ हाँ हाँ। आब सुनू हमरो बाप पुरखा के नाम पूछऽ पड़तै ने। अच्छा पूछो। तब ने बुझबै बाप के नाम की छै दादा के नाम की छै। पूछो। अहाँ पूछ लेलियै पर हमरो ने बुझै के छै। अच्छा मैया पूछियो। अच्छा तू दे शांत रह। अरे अरे सुनू। हाँ अहाँ ककर बेटा छियै? हम हाँ लोकना क। अच्छा आ मामा के नाम की छी? झोकना ना। ए अहाँ के नाम ढोकना। हाँ ये बात में फर्क पड़तै त ये घर में ढोकबै। छो न मैं की कहलियै? अच्छा अहाँ के नहीं, किछ पूछल कहलियै या? ठीके छै लड़का नहीं, नीके हाँ, बढ़िआँ। माथा पका देने छौ जाय नहीं एकरा सबके। सुन न कल अहाँ के हमरा से किछ पूछू के है? हाँ पूछू। एना सुनू सुन कन्या अपन दुनू के बात मिलबै छै जब मिलानी हेतै पूछै आइये के। बात फैलन के आदमी नहीं त अपना के चलत आबऽ हुआ न कनी ना मैं के सुन न ने उ की बात एते पूछ ले पूछ लेथिन सुन ना। ना। हम कहै छियै ना मैया लड़के देखो दा। मैया लड़के केनी केनी दुनू गोटा एने आओ तब बात मिलतै। लड़का लड़की के पसंद हेतै की कहै छै। एने आओ। आ की हमरा कहलियै? तरफ से हम लाजे कहलहुँ भए एकटा गेल। ठड़ा हूँ ना। हाँ लड़के एकरा देखो दा। लड़के हाँ आगो बा आगो बा आगो बा आगो बा जा जा आगो बा आगो बा आ ए ई की भेलै? जा आगो बा। की कहलियै आइयो? अरे भाभी अरे दाइ, कथी के हल्ला भेलै गे? आइ गे दाइ। अरे नहि मारी। माय गे my. सुनो हमर देवर अहाँके की कहलक त ई जे छै से अहाँ बैगन के भरता ने पूरा पीसऽ लगलियै। अरे दाइ, की कहलकौ गे? माय गे। की कहलकौ? एते देर से माथा खेने छलू खेने छलू अखन हमरा की कही अहाँके लड़ऽ अबैया? हाँ? से कहै छौ लड़ाइ आबैया। हम कहली लड़े लड़ब हम किया त की कहै छौ लड़ू तों लड़ब लड़ऽ हम। लगली, मारऽ किछु नहि लगली। बोलबै। तऽ हम ओकरे ने मार के लड़बै। तो उम्हर चलि गेलै ई उम्हर चलि गेलै ककरा मारती ककरा से लड़ती जे छौरा के पकायल बड़ी आ छौरी के गेल कहचरी सक्सेस नहीं होई छै। एकटा बात कहू तऽ इहो पूछ पड़ै छै।